हेलो फ्रेंड, नमस्कार। हम इंद्रदीप और स्वागत करै छी अपन यूट्यूब चैनल पर। और एक दिन बहुत बढ़िया गीत लऽ कऽ आबि गेल छी, जेकि अहाँके मनपसन्दके गीत, यानी कि हम नेक्स्ट वीडियो हम देने छलहुँ। आ ओहि वीडियोमे हम कहने छलहुँ कि एहि गीतके जे भाइ लोग सपोर्ट करत और कमेंट करत कि इंदल भाईजी फुल सॉन्ग लिखू, तऽ ओहिके बाद हम इएह कोलका जे काल्हि हम देने रहौँ सॉन्ग, ओहि सॉन्गके हम फुल सॉन्ग आइ लऽ कऽ हम आबि गेल छी। बहुत बढ़िआँ गीत अछि और एहि गीतके ट्रैक, एहि गीतके ट्रैक अहाँ सब बढ़िआँसँ बनायब। और एहि गीतके ट्रैक हम डिस्क्रिप्शनके अन्दर हम दऽ देने छी, जाकऽ ओहि जगहसँ अहाँ ट्रैक कटबाउ और डीजे सुमित सतीश से कटबाउ। यानी कि हर जगह ई ट्रैक अब उपलब्ध छै, हर जगहसँ अहाँ सब ई ट्रैक लऽ सकै छी और बढ़िआँसँ रियाज कऽ कऽ बढ़िआँसँ गाउ। ई छठिके गीत अछि और बहुत बढ़िआँ गीत अछि छठिके गीत, यानी कि अहाँ सब तारीफ तऽ कमेंटमे खुद करब कि इंदल भाईजी केहन सॉन्ग लिखै छै, जानिते छी अहाँ सब। और एहि यूट्यूबपर नया नया जे मार्केटमे चलै छै ओहोपर लिखै छी, आओर जे पुराना ट्रैक होइ छै, यानी कि बहुत पुराना ट्रैक सब, ओहोपर हम कम्पोज करै छी। आओर चलू आइके मैटर सुनाबैसँ पहिले जे भाइ लोग बढ़िआँ बढ़िआँ सपोर्ट करैए, कमेंट करैए आओर हमरा आगाँ बढ़ैके भाइ लोग सब फुल सपोर्ट दैए। चलू मैटर सुनाबैसँ पहिले जे भाइ लोग बढ़िआँ बढ़िआँ कमेंट करैए आओर भाइ लोग जे सपोर्ट कऽ रहल यऽ, आओर ओहि भाइ सबके नाम लऽ रहल छी, एहि प्रकार छै नाम। आओर के फर्स्टमे अछि अहाँके रमन ऑफिशियल रणधीर यादव। ओ भाईजी लिखने अछि बहुत अच्छा गाना, और रमन ऑफिशियल रणधीर यादव के हम दिल से धन्यवाद कर रहल छी कि सपोर्ट कर रहल यऽ। और एहिके बाद राइटर अंकित यादव, राइटर अंकित यादव फुल सपोर्ट कर रहल यऽ और बहुत नीक सॉन्ग लिख कऽ भेजने अछि। राइटर अंकित यादव बहुत बढ़िआँ राइटर अछि और हमरा सपोर्ट फुल करैए और दिलसँ धन्यवाद करै छी राइटर अंकित यादवके। और एहिके बाद तेसर नम्बरमे अछि अहाँके H A S A official. ओ भाइजी लिखने अछि सुपर सॉन्ग इंदल भाइजी मस्त, और धन्यवाद दऽ रहल छी भाइके कि सपोर्ट दऽ रहल यऽ। और अहाँके एहिके बाद अछि माँ भवानी रिकॉर्डिंग स्टूडियो। ओ भाइजी लिखने छथि कि फुल सॉन्ग दीजिए इंदल भाइजी। तो माँ भवानी रिकॉर्डिंग स्टूडियोके कहऽ चाहै छी कि फुल सॉन्ग लऽ कऽ हम आबि गेल छी अहाँ सबके फरमाइशके सॉन्ग, जेकि अहाँ सब खुद कमेंट केने छी और हम कहने छलहुँ। और एहिके बाद अछि विकास पांडे। विकास पांडे भाईजी कहने छथि कि सब आप लोग फुल सपोर्ट दीजिए इंदल भाईजी के। और विकास जी से हम दिलसँ धन्यवाद दऽ रहल छी कि हमरा लिए सपोर्ट कऽ रहल यऽ और सब फ्रेंडके कहै छथिन कि इंदल भाईजीके सपोर्ट करियौ। और धन्यवाद दऽ रहल छी विकास जीके कि हमरो तरफसँ विकासके सपोर्ट अछि कि हमरा सपोर्ट कऽ रहल यऽ। और एहिके बाद अहाँके अछि संतोष सरगम। ओ भाईजी लिखने अछि मस्त सॉन्ग इंदल भाईजी। और संतोष सरगमसँ दिलसँ धन्यवाद दऽ रहल छी कि मस्त सॉन्ग लिख कऽ भेजने अछि और सपोर्ट कऽ रहल यऽ। और एहिके बाद अछि सिंगर गुड्डू, सिंगर गुड्डू कुमार फुल सॉन्ग लिखिए। और सिंगर गुड्डूके हम धन्यवाद दऽ रहल छी कि गीत पसन्द पर हमरा एहि कमेंट केने अछि कि इंदल भाईजी फुल सॉन्ग लिखिए। तऽ गुड्डू भाईजीके कहऽ चाहै छी कि हम फुल सॉन्ग लऽ कऽ आबि गेल छी। और ऑल फ्रेंडके दिलसँ जकर नाम अगर छूटि गेल हैत, आओर सबके लव यू आओर सबके सपोर्ट करै छी। आओर चलू मैटर पर, आओर मैटर सुनाबैसँ पहिले कि कहऽ चाहै छी कि अगर एहि चैनलके अहाँ सब सब्सक्राइब नहि केने छी तऽ अभी तक कऽ दियौ आओर शेयर कऽ दियौ, किएकि छोट भाइके थोड़ा सा हेल्प करियौ। आओर चलू मैटर पर, जे एहिसँ नेक्स्ट वीडियो हम देने छलहुँ मुखड़ा, आओर इएह नेक्स्ट वीडियोके फुल सॉन्ग लऽ कऽ अखन आबि गेल छी। चलू मैटर एहि प्रकार छै। ये आपका फर्स्ट मुखड़ा इस प्रकार है। छठी घाट सुपहलक पहिले जेबहु हम, छठी घाट सुपहलक पहिले जेबहु हम, छोड़ छोड़िया बनै फोड़ब रॉकेट उड़ेब बम, छोड़ छोड़िया बनै फोड़ब रॉकेट उड़ेब बम। और ये आपका फर्स्ट अंतरा इस प्रकार है कि निदान हमरा दूध डिहबा सुनब हम हो, कवन ई छौड़ा सबसे रहबै नहि कम हो, कि निदान हमरा दूध डिहबा सुनब हम हो, कहवन ई छौड़ा सबसे रहबै नहि कम हो, छठी मैया हमरा सुन देने छै हो दम, छठी मैया हमरा सुन देने छै हो दम, छुर छुरिया बनै फोड़ब रॉकेट उड़े बम, छुर छुरिया बनै फोड़ब रॉकेट उड़े बम। और ये आपका लास्ट अंतर यानी कि दूसरा अंतर है। और घ के बेर वही जा करबै हम भेट हो, उगतै गोसैया तब उड़तै रॉकेट हो। और घ के बेर वही जा करबै हम भेट हो, उगतै गोसैया तब उड़तै रॉकेट हो। राइटर इंदल मुकेश मिल के फोड़बै पनिया बम, राइटर इंदल मुकेश मिल के फोड़बै पनिया बम, छुर छुरिया बनै फोड़ब रॉकेट उड़े बम, छुर छुरिया बनै फोड़ब रॉकेट उड़े बम। मुकेश की जगह अपना नाम सेट कर लीजिएगा और आप रियाज करके गाओगे तो हमसे भी आप अच्छा गा सकते हो। मस्त सॉन्ग है, गाइए बिंदास। उम्मीद है कि अहाँ सब जरूर एहि गीत के लाइक केने हेबै और साथ में कमेंट भी केने हेबै, और कमेंट कऽ देबै कियाकि कमेंट केना नहि भूलबै, और कमेंट में कियाकि हिम्मत बढ़ै छै और अहाँ सबके सपोर्ट दऽ रहल छी कमेंट से, तऽ हमरा और मतलब हिम्मत बढ़ि रहल छै कि हाँ भाई लोग सब कमेंट करे और सपोर्ट करे है। एनाहिते अहाँ सब फुल वीडियो देखैत देखैत रहू और छोट भाईके सपोर्ट करियौ। और चलू सब्सक्राइब अखन तक अगर नहि केने छी सब्सक्राइब कऽ देबै और लाइक कऽ देने हेबै। और चलू नेक्स्ट वीडियो फेरो अपलोड हेतै एहिके बाद, जे बहुत डेंजर गीत लगा यानी कि बहुत बहुत बढ़िआँ सॉन्ग लगा, एहिके बाद नेक्स्ट वीडियो अपलोड करब हम। और बनल रहू हमरा साथ और फुल वीडियो देखै छी, दिल से धन्यवाद और फ्रेंडके लव यू।